कदीमा घरे में रहिए गेल। आ सुनक अच्छा, ई कदीमा हम नहि देबै। आ ई बिया लागी हम रखने छी बैसखा कदीमा। नहीं बउआ के दऽ देबै, अर अर नेमा जी के तऽ बोइनो कऽ के खतै। केना दऽ, केना दऽ देबै? ई बैसाखा कदीमा है एकर। गे बउआ के खाल घरही में रहिए गे। माय बेटी के कते माटी के भाव। अछारा फिरे वाला लोटा आ घर में रहिए गेला छलौआ। कन्यादान में कथी सब दान करिए? गाछी की, बाछी की, बकरी की, सोन? एक सखी, बकरी तकरी नहीं लू। कत दिन रहे गोनरपुरा में देने रहे, पेट झर ले, बकरी मर गई। ये बकरी नहीं लेबोगे? ये बकरी लऽ गेलियै, ओ पेटवा झरल, ओहि खाता में धइए लियौ। तैसे नहीं लू, दोसर चीज गाछी बाछी सब लऽ लू, सोन चांदी सब। सबसे बढ़िया होइ छै कन्यादान में सोन। सोने दियौ, जे देबै से। कनैत कनैत हमरा लोल खसैया। ओ टिकाउ होइ छै। कते देबै से बाजू। अरे, 100 गाय जे दान करबै ने, तते फल मिलै छै एक कन्यादान कयला में। ताहि अपने श्री किशोरी जी के कन्यादान करि रहल छी, ताहिमे दान पुण्य करऽ में कोनो सोचाइ लगै छै? से कहू तऽ पहिले, कोन संकोच केला बात लगे? एक दान पुण्य करू ने, बढ़िया बात है ने। सबसे बढ़िया होइ छै सोना, पैसा के जरूरी नहीं है। सोना जे देबै से कहियौ। गे बउआ के नाक सोनमा बिना उदासे लगै है, अपने नाकने सोनमा पेरने है। सोनमा ये। सोनमा गाम पर गेलै, सोनमा के कत तक छै। सोना कहै छै, सोना नाक में के। है वो दोसर है। ना दियौ, ना दियौ। कते पैसा? 100। कन्यादान में 100 नहीं हुई। गार्जियन कहाँ है? कम से कम 1151 रुपया दिए। आय तऽ पैसा देते छियै, पैसा कहाँ है के? 10 टकिया, 10 टकिया दै छियै, खाली खुला करा करा लै छियै। दियौ, जल्दी करू, लेट होइ छै। तऽ कन्यादान में पैसा देते तब ने। अहाँ सब कहब, अहाँ सब जोर लगाबे नहीं करै छी। कहियो ना दिए लागी। 1051 रुपया मंगलियै, कहियो ना, कहियो ना देते। 1151 रुपया बोलू ने, 1151 रुपया बोलू। एकटा माई जी केलखिन दे हँ दियौ, उठिए दे दियौ। हुनका से। कन्यादान में 251 रुपया प्रदान है। बोल उनकी माता पिता की, उनकी सब परिवार की, उनकी सब दिन जय जयकार रहे। रुकना भैया। चलो दुला सरकार दोनों गोरा खा रहो, खा रहो दोनों गोरा खा रहो। चलो उठौनी मांग लो पहले, घड़ी देत की साइकिल से बोलो, पूछो उठौनी कथी देब, घड़ी की साइकिल? उठौनी कथी देब, घड़ी की साइकिल? घड़िए लागी कैला डराय छी? देखै छी अपना उमगाँव में पानी में धो के 30 रुपया ने घड़ी बिकाय छै। तुला सरकार के ओकरा बापो के घर में 4 गो बाइन, 4 गो से कहियो ने घड़िए देबे, बोले कहियो ने घड़िए देबे, बोल ले भैया 30 रुपया ने घड़ी मिली है। हाँ हाँ। पूछो कन्यादान के फोन पे ले। गोर लागलो, गोर लागलो, गोर लागलो। फोन पहिले। आ पहिले। जा। आते हैं संध्या एंटरटेनमेंट के सभी ऑडियो वीडियो देखें तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें।